देखी एकरा एहने दशा करबे ने तब ई घर से निकलतो। हाँ, हम बुझल? तऽ से कहै छियौ। सेहे नहि, दिन राति एकरा दशा कर। जखन देख तखन दशा कर, जखन मन तखन पीट। हाँ हाँ, खूब बुझलै ने? तोड़ि दे ना। ई घर से भगतो तखने ने भैया के दोसर बियाह कऽ देबही। तू आँय? हमरा मन के बात तू कहि देली। गे ई त कुलक्षणी। हाँ। गे एकरे चलते भैया के दिन दशा लागल है आ हमरा तोरा दिन दशा लागल है। लागल है, देखी ना नौकरी छूट गेलै, घर में दशा तोरे कमाई से सब चले छै। हाँ, अगर हम नहीं कमैतियौ तब कथी करते? तो वो अखनी किन के लऽ कऽ कहै छै तोरा कमाई छै। हाँ। ओ कमैती तऽ आरो निमन होइतै। हाँ। ओकरा चलते ओकरा बेलका। गे देखी भैया के एते बढ़िया नौकरी रहे, केना छोटले? केना छुटलै? ओही कुलछनी के चलते। हाँ, तऽ ना। ओही बझनिया के चलते। हे भगवान, बुझलै कि हमरा नहि? तऽ दिन खराब, हमरा अन्न नहीं पचै, अब हमरा पेट सुन न, फूल जाए। एना नहीं होतो। चल भैया के ई बात सब कहै छी, बुझलै? तब भैयो भगती ने ओकरा घर से। हाँ, तऽ उ बुझलै तऽ कि नहि? हमर बात एक रत्ती नहीं बुझैत रहै। हमर बात बुझते रहे। चल न तऽ। चल। भैया अइयो बैसल छ, अइयो ने छ भैया बैसल। नहीं नहीं, तो सब जे बेर बेर जे ओकरा मारै छी से की मनसा हो तोरा सबके? हो मनसाय कथी रहतै, गाँवमे जे चलै छियै तऽ ओकरा बारेमे नहि नीक बात सब लोक सब बजै छै। आ तूहूँ जानै छहो कि केहन हइ से। आँय, आइ तोरा नौकरी जे छूटि गेल, कते बढ़िआँ नौकरी करै छलाह। आँय, टाइ कोट बेल्ट सब लगा के जाइ छलाह, लगै छलै कि भैया जाइ छलै, 10 आदमी सलाम करै छलऽ। अभी रहै छ घरमे घुसिया अकेले, कमाइते कमाइते हम मरि जाउ से कहा तऽ। तऽ की नौकरी उहे छोड़ा देलकै? नहीं बुझी छो भैया, तू बुझी छो, ओकरे चलते तोहर समय खराब हो, बुझलक न? उ अशुभ हो, बुझलह कि नहीं? हम तऽ कथी कहै छियै भैया, ओकरा छोड़ि दा, ओकरा घर से भगा दा आ तोरा नीक देख के एकटा लड़की तोरा हम बियाह शादी करा दै छी। की गे तऽ माय? ठीके तऽ कहै छौ। हे चुप, जे मुँह में अबै छै से बाजै छै। रे नीमन रहे या बेजाय रहे, ओ हमर है, हमर है। कहै आ छै तू सब बेसी दिमाग नहीं लगा। हाँ, बेसी दिमाग कहाँ दन लगबै छै। नीक बात कहै छियौ ने तऽ एहने भकभका के लगै छ, बुझलह कि नहि? छोड़ दे एकरा, जेना हेतै तेना एकरा के छोड़ दे, दुनू के। हाँ, छोड़ दे जेना रहा हेतौ। जेना मन होतो ना तेना घर में रहा। रह। आ 1 रुपया ना हम तोरा समय खर्चा देबो। नहीं देतो। 1 रुपया ना देबो। अब हम पूरे कमाई हम रखबे। बुढ़िया कह दे जो अगर तू देली भैया के ना ठीक नहीं होतो। नहीं देबे, चल तू। चल तू हमरा साथे रह। हाँ चल। चल, तोरे साथे। निकल। हाँ चल, रह दे एकरा। कथी? हमरा जाय दू। कतऽ जाइ छी? कतहु जाबे, लेकिन हमरा जाय दू। ओ सब एकदम ठीक कहैया, हम बड कुलक्षणी छियै। हमरा लऽ के अहाँके बहुते बर्बाद भऽ गेल। कुछो शुभ नहीं है, सब चीज अशुभ है, सबके कारण हम छियै। एहि घरके सुख शांति सब भंग भऽ गेल। कहियो एहि घरमे शांति नहि रहत हम रहब तऽ। हमरा गेले में बढ़िया है, जाय दो हमरा। रुको, अहाँ एना नहि करू। नहीं। बैठू तऽ। नहीं, हम गोर लगे जे बैठू ने, जाय कहै दू। छी। नहीं। अहाँ चलि जेबै तऽ हम केना रहबै? बड़ नीक, बड़ नीक कहैया माय सब, बियाह कऽ लेब दोसर। ई सम्भव नहि छै, ई सम्भव नहि छै। सुनू, कहै छी, एक तऽ 2 दिन है छठिके आ ओहनमे ई सब एना खेला करै छै, अहाँके भगाबऽ चाहि रहल है। छठि सन पवित्र पबनीमे एको रत्ती माया दया दया धर्म नहीं ओकरा सबके। हाँ, नहीं बुझै छी, हमरा गेले में ठीक है। हम चलि जाइ छी, अहाँ बियाह कऽ लेब। कोन ठीक ओकरा बाल बच्चा होतै? नहि, सुनू, कहै छी छठि माताके, छठि परमेश्वरीके गोहरबै छी, कहै छी कि हे माता, बहुत कष्टमे छी हमसभ, हमर सबके कष्ट हेरला, कष्ट हेरला। अगर हमसब जे चाहै छी से भऽ जेतौ। 5 साल हम नवमी दण्डोत करबो आ तोहर पूजा करबो। हे छठी मैया, अहाँ नहि कतहु जाउ। देखियौ, छठी माइ सब ठीक कऽ देतै। अहाँ चलि जायब ने, हम नहि रहि सकब, बुझलियै कि नहि? एना कऽ कऽ केना कऽ कऽ भऽ गेलै एहिमे पबनीके चूल्हीमे। अमर। हाँ। बौआ, एने आबऽ ने। ए, जब भी तभी तू हल्ले करैत रहे छै। तऽ कथी हम केकरा हल्ला करियौ? कथी कहै छै, कह। देखी ने, आइ ओ देखली ओकरा सुनि के मुँह सूखि गेल है, एतने टाके भऽ गेल है। गगाड़िए हम नहि कहलियौ, जखने ओकरा सबके खर्चा पानी देनाइ बंद कऽ दे तखने ओकर सबके टिरी फिस। तऽ नहि। जहने कमा कमा के दै छलियै तऽ एकरा सबके बुझाइ छलै जेना कथी गाछी पर फड़ चिढ़ौआ झहरै। झहरै छै। हँ, आ कहली कि भैया एना एना कहला तऽ नहि। आब झेला ने, देखने हे, गाल ताल सब चुकटि गेल है। केहने ने केहने हँ, रहबै छै। छोड़ि दही। छोड़ न दही। हँ। ओ बहुए के धोतै आ पीतै आ चटतै। हँ, चटत दही। हँ। कहलकै ने जे हम तू आन भऽ गेलही। देख। आय आ ओ आइ जली जे लड़की से ओकर अपन भऽ गेल। अपन भऽ गेलै, देखी। आ जेकरा ने धिया होइ छै ने पुता होइ पुता छै। होइ छै। कते डटलकौ। हँ। आँय, छोड़ि दही। देखी ने, हम तकै छी ओकरे पर, देखी ने कथी कथी करै छै। देखी ने। हँ, बुझाइ भिनसर से खैनहु न है। नहि तऽ जनधन सुनि भेलै। हँ, छोड़ि दे तू, ओकरा सबके टेंशन नहि ले। हँ। तू कथी करै छै ई ई चूल्ही पर? पबनी के, हँ। हँ, कर, हम जाइ छी घरमे तब आराम करे। हाँ, जा। आ ओ सब जे बजलको आ जे गेलै ने तऽ कहि दै छी बुढ़िया, तोरो साथ हम नहि बजबो। की कहै छै, माया लागि जाइ हम। माया लागि जाइ छै, ओहन काम नहि करिहे। अच्छा हो। चलि एली? हँ, केना छी? ठीक छी। अहीँके बाट तकै छलियै बड़ी बेरसँ। हाँ, की बात? आइ एगो बहुत खुशी के बात है। खुशी के बात है? हाँ। हमहूँ अहाँके एगो खुशखबरी सुनावला छी। हाँ? हाँ। कोन खुशखबरी है? पहिले अहाँ कहू। नहीं, पहले अहाँ कहू। नहीं, पहिले अहाँ कहू। अरे बाबा, अहाँ कहू ना। अहूँ लग खुशखबरिये के बात है? हाँ। तो पहिले अहाँ कहियौ ना। हम? हाँ। हमरा हाँ आइ सरकारी नौकरी मिल गेलै। नौकरी भेटल? हाँ, नियुक्ति मिल गेलै। जय छठि परमेश्वरी मैया। जय छठि बुझाइए परमेश्वरी। हमरा अहाँके दुख के दिन आबि गेल। हाँ। माता हमरा अहाँके दुख हरि लेलक ये। हाँ। हम कहू? हाँ, अहाँके कोन खुशखबरी है? कहू। कहू ने। अहाँ पापा बनऽवला छी। आँय, सच्चे? अरे वाह, जय हो, जय हो माता छठ परमेश्वरी। बाप रे वाह, डबल खुशी है मिल गेलै। की करू माय, माय। हमरा अहाँके खुशी में शामिल होते? कहिया नहीं होते। कथी कहै छै? इनिया, इनिया। ए बाप रे, कथी कहै छै? सुनो बुढ़िया, आज बड़ी खुशी के दिन हो। कथी हौ, कह। तोरा सबके आशीर्वाद से हाँ आ खास करके छठ माई के आशीर्वाद से हाँ अब तो दादी बने वाला छे। दादी बनबै? हाँ बेटा के नौकरी सेहो भेट गेल। जय हे छठ परमेश्वर हमार गे बाप गे, हमार गे बेटी गे, हमार हमरा बड्ड भारी खुशी देलकै भगवान। आब एकटा धंधा नहि करऽ देबो तोरा। आब तो पलंगे पर बैठ कऽ आ हम धंधा करबै। हर चीज, हर चीज तोरा खुशी देबो। सच्चो में? हाँ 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 अम्मा। कथी कहै छै? ये निया न देखी न। कहाँ छै गे? तो देखी न कथी। बुढ़िया, तू फेर ओकरा लग चल गेले। हमरा ओकर मुंह नहीं देखे के मन करैया। मुँह नहीं झाँप ना। ना मुंह झाप। ये मुँह नहीं झाँप ना, देखी न कथी। क देखी न, बड़ खुशी है रे, खुशी। क देखी न। हाँ। तू काका बने वाला छे। काका? हाँ। ये भौजी, ये भौजी, ये दया के दया के कता हम तो नाच करै छियो। नाच कर, नाच कर। हे, तोरा कहै छलियै बुढ़िया। हाँ। भैया, ई माय हमरा रह भड़का देने। हम ओहन आदमी नहीं छी हो। एते सुंदर हमर भौजी आ तेकरा बारे में हम तू सब हे भौजी, गलती एगो गलती माफ कर बात दे। भेलै भेलै, आ सुनू ने। आ एगो बात आरो। कथी है? आ नौकरी सरकारी भेट गेलै। सरकारी नौकरी? भैया, आज तोरा भोज खियाबऽ पड़ता हो भैया। हाँ। आइ हो। सबटा चीज भऽ गेल। हाँ। आब जे होय। हाँ। लेकिन आइ बड खुश छी। हम सबसे ज्यादा खुश छियो। एकटा बात है भौजी, आब अहाँके एकटा काम नहि करऽ देब हम। अहाँके ई छाया कहै छै, छाया जकाँ हम आगा आगा पाछा करब हम, बुझली? आ, ए my, तोरा जे चीज के जरूरी पड़तै भौजी के एम्हर, हमरा कहियो, हम आनि के देबै। हाँ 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 जे खौतै पीतै हम देबै। हाँ, आ खाना हम बनेबै। हाँ। गे बकरी भी बुढ़िया बना लेती ना। नहीं, अभी कथू नहीं करते, 5 महीना सुत ले। हाँ। ए, ओना ठीक नहीं होइ छै, काम करबै ने। हाँ, सब चीज करबै माय, खाली मन खुश रहे के चाही। तू सब खुश रह। हम खुश छियै आब, एते खुशी, एते खुशी, एते नचबै घूम के, नहीं ना नचबै, नहीं ना। हाँ, हमरो बड़ मन खुशी है। भतीजा या भतीजी होय, खूब नचबै। हाँ, हमहूँ नचबै। हाँ। हाँ, जय हे छठी मैया। जय हे छठि परमेश्वरी माय, सब पर एहने कृपा कैले रहियो।